जो ना कते नहेबै। हाथ पैर पानी में। ऐसे डाल ना पानी। लो कते नहेबै लो, गर्मी के मजा लिअ भाभी सब ठीक नहीं। बा। देखियो देखियो, हमरा अंगना में जे रामलीला चालू छै से। हाँ। अरे किया उठि गेलियै ये भाभी अनते आइयो। बोले। अहाँ सब रामलीला करै छियै? हाँ, एक तऽ हमरा से ओनाहिते दिमाग खराब भेल। की रामलीला है? से तऽ घर के चोरै छी। नहेबे तऽ करै छी हमसब। अभी तऽ एगो अहीं सब ने नहाय छियै, और लोग नहि नहाय छै? हाँ। सब नहि नहाय छै, के देखतै? ए अहाँ किया पानी डालै छी? जखन अइयो, हाँ सुनू, जखन घर में बाथरूम छै, तऽ सब बाथरूम में नेबै से ने अहाँ सब नाटक कर रहल छियै तऽ? बाथरूम भैया बनेलकै छोटका, ओहिमे मन नहि तऽ लगै। भैया के छियक बाप? हाँ, भैये भरू बाथरूम में करके कैसे नहेबै? हाँ, तू तो चुप रह, तू चुप रह, निराशी नहीं तो दू आदमी जहिया नहि तू मन एला लगै ने हमरा ओहिमे। घर, तहिया से घर के बर्बाद कर देलक। भाभी के बोले दी ऐसा है। तहिया से बर्बाद कर देलक। भाभी बहुत ई दुनू निर्लज्जा निर्लज्जी पत्ता पत्ती तेहने यऽ। अरे बोले दियौ ये भाभी के। छै ओकरा। हम लोग शहर में ना स्विमिंग पूल पे नहा रहे थे, यहाँ तो कुछ भी नहीं है। हाँ, तऽ कहीं बंगाल में नहाय छलै स्विमिंग पूल में, एकरा आदत है। हमारे उधर बंगाल पता है, मेरे मम्मी के यहाँ बंगाल में है। कनी बताइए बताइए। वहाँ बड़का पे स्विमिंग हमारा पूल। रानी घाट बना हुआ है, यहाँ पे तो कुछ भी नहीं है। हाँ, तऽ बाप के अंदर ही निराशी। एकरा पापा को, पापा को मैं क्या बोलूंगी? ए, लाम नहीं ये जल्दी पानी। बाप के अहाँ लेल देखै छियै कते बड़का स्विमिंग पूल बना देलियै। यहाँ स्विमिंग पूल बना हुआ होता तो बाल्टी में नहाते क्या? एकदम भीख मंगा के घर में आ गए हैं शादी करके। मंगा घर हवे, घर वाला को प्यार। केहन केना बोलै छै? घर वाला को भैया प्यार तऽ माय के निकालि देतै। ना ना, हमरे घर वाला पर छौ। भैया के भीख मंगा कहै छियै? तुमको बोल रहे हैं। ए, अहाँके लाज नहि छै भैया? तुमको लाज क्यों लगेगा? भीख मंग भीख मंगा नहीं कहेंगे तो क्या हरो कहेंगे? हरो, तू सुन ले, बहु जे नहि होइ छल आ बहु लेल जे भूखल कहै छै छियै ने, भीख हाँ? मंगा हमरा। बहु लेल जे भूखल छै ने से अब बहु के चाट बुझल न, आ बहु एला करै हन। स्विमिंग पूल आ है, अपन चूल्हा चौकी सबटा अलग। अहाँ हमरा भाव के देख के किया जरै छियै भाभी? निर्लज्ज ज्यादा मैं कितने खूबसूरत। देखै छियै एकदम होठ मुस्कान गोर गोर देखैत गाल। रही, तू देखैत रही गाल आ मुँह। हम तऽ सुबह शाम बुझल न? देखबे करै हमरा छी। नहि देखै के शौक। तो उनको क्यों दिखा रहा है? तुम ना देखो। हाँ। वो हमको देख के जलती है तो उसे क्यों हाँ दिखा तऽ रहा है? गए धूर नहि छी समझलियै। जहिया तू एला न अरे नहि भए गेल समझलियै। सबके। उसको दिखा भए रहा है, वो गेल। तो वैसे ही जल आइ आबै छै मनसा देख तकर बाद कितना मनसा। अपना दुनू जे नहाय छियै ने, दुनू की करै भैया छै? भाभी कहियो नहे नहि, ओकरा एहि लेल जरन होइ कि जे आइ काल्हि जे तो शादी जलन तो होगा ना इसलिए, और हाँ। तू मिर्ची लगा रहा है। मिर्ची जलेबी लगेबै ने में एनते ने मिर्ची। भाभी अथी करतै मिर्ची। ठीक है, क्या करेगा? छोड़ दियौ, नहाउ अपना सब, समझलियै? तू एक नंबर का झगड़ा लगाने वाला। हम झगड़ा किया हाँ। भाभी तऽ अपने जले है आ भैया वो अपने आप कैसे जलेगा? छोड़ियौ, बोले दियौ, गर्मी के मजा लियौ अपना सब। भैया भाभी हम देख कऽ। भैया आ जाएगा, जल्दी चल जल्दी नहा। भैया भैया आइबे भैया कर। आएगा तो भैया अयतै 10 सबसे बजे। बड़ा, सबसे बड़ा भैया है ना। हाँ। तो नहाते हुए दिखेगा तो हाँ। सब खराब जल्दी लगेगा। कऽ लियौ, क्या अथी कऽ लै छी कनि, हमरो पानी डाल दियौ ने। ये तू तो कपड़े ही नहीं खोला है, साबुन भी नहीं लगाया। साबुन इसलिए अहाँ तू लगा कहता दिया? भीख मंगा तू है। फेर भीख मंगा, अपना साँझ के भीख मंगा कहबै। और नहीं तो क्या? कनि हमरो साबुन वाबुन कुछ लगा भी दी। नहीं लगा दो। इस पे कैसे लगाओ? अरे तऽ माथा में लगा दियौ लो। ला। माथा पे ही लगा देते, नीचे कर ना। कनि ठीक से लगाओ ने ये। इनको उठने दे। जल्दी जल्दी लगाओ, भैया भैया आवे वाला है। आने दो। कनि मुँह में लगा दियौ ने ये। देखिए देखिएगा तब ना तुम्हें मारे। आँखि में लागल ये, केना लगा दिलियै? पानी पानी डालू ने, अहाँ हँसते छियै हमरा। पानी पानी डालू ने, केना लगा दियै? ओह। चलो चलो, भैया आवे वाला है। कनि आ डालू, आ डालू। हाँ। चलो चलो, भैया आवे वाला है, टाइम हो गेलै। हाँ। टाइम भैया आएगा तो ओते देखिए, भाभी चल, खिसिया ले। चलो चलो। चल। चल चल चल।